अइहा पिया, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झूमे का पंजाब से, लेने अइहा हो पिया नाथिया पंजाब से, पनिया के जहाज से हो, हो, हो। गई माय, माय, ई की करै छियै आँय? छत पर आबि कऽ एना जे नाचै छियै आ लोक सब जे देखै छै, ई देखै से पहिले हम मरि किए ने गेलियै आँय? एहन बात अहाँ किया बाजि रहल छी? किया बाजि रहल छियै? ई एना करि कऽ झाड़ू लगबै छियै आ नाच करै छियै, डांस करै छियै, मतलब कि ई कथी छियै? कनि एना नहि बाजियौ। हम तऽ नैहरेसँ जखन जतेक केतनो हम काम कऽ लै छलियै आ गान बजान करैत रहै छलियै तऽ पता नहि चलै छलै। ई हमर आदत छै। मतलब कि अहाँ ऑर्केस्ट्रा मे नाचै रहियै पहिले? है है है। तऽ वएह तऽ लागै छै छै। जे नहबैयो लए जाइ छियै तऽ अहिना करैत रहै छियै, खाइयो लए जाइ छियै तऽ अहिना करैत रहै छियै, झाड़ू लगबै लए रहियै तऽ छत पर सैटा देखै छै जाउ ने, अहाँ खाना बनबै छलियै, बनि गेल? खाना तऽ बनै छै। अहाँके चाल छीचा देख हम एतऽ एलियै। बाहरमे नाचैके छै, जाउ ने घरमे नाचबै। अच्छा अच्छा, जल्दी जाउ, तरकारी जरि जेतै। अहाँ अन्दर जाउ ने, जाउ। देखी जाउ ने, जाउ। हमरा खेत में भगा दै छै। जाउ। केहन हमर पुतोह छै, दाइ गे दाइ। झूलबा झूलनिया भल दे दिहा, दिल ने कोनो सौतीन के दिहा, दिल ने कोनो सौतीन के दिहा, नाको के नथुनिया भल दे दिहा, दिल दिल की करै छियै? नहि झाड़ू ताड़ू लगबै, जाउ घर जाउ, हम अपने झाड़ू लगा लेबै। अहाँके एगो काम नहि करै छियै आ 10 गुना नाच करै छियै। ई कोन चालि छियै? साउस भए कऽ एना करै छै? कनि अहाँ केना बात कर रहल छियै? केना बात करै छियै? हमरा भेज दै छियै ठेल चुलका, एतऽ छत पर नाचै छियै। ई कोनो एना साउस में के- खाना नुनगर रहतै कि तेलगर रहतै? खाना जरि जाय, बजर खसि जाय आइ खाना मे। आधा झाड़ू लगलै हन, आधा अहाँ नहि लगाइयो ने तऽ माथा दुखै छै। जाउ माथा जल्दी दुखबै, रोटी कुछो बनाउ। दुखबै, लेकिन अहाँके हम छत पर झाड़ू नहि एना छोड़ि दियौ, झाड़ू नहि लागतै। मतलब साउस के किरदानी ई छियै आँय? केकर अंगना जे छै से एना रहै छै। आधा अंगना हम बहारबै, आधा अहाँ बहारबै। कहलहुँ की, जाउ अहाँ जल्दी जल्दी रोटी बनाउ, जल्दी खैबै आ जैबै फेर दूरा पर गोबर करसी ठोकैये ला छै। नहि तऽ अहें जाउ, देख लेबै, खा लेबै, चलि जेबै। लाबू। आउ, आउ। बाप रे, बुझि रहल छै, एहन कऽ पुतोह भेलै हन। हम ना रहब सैया माटी के घर में, पक्का पिटवाए दा बलमुआ, पक्का पिटवाए दा हो सैया दिल्ली सहारा। दुनू हाथ के हम एना करके ले लेब आ रस्सी में बान्हि देब। छोड़ू झाड़ू, छोड़ू झाड़ू ताड़ू नहि लागतै। ई रस्सी में बान्हि कऽ तब अहाँके घरमे हम बंद करि देब। आ रुकू, हम अपन घरवला के फोन करै छियै। तोहर माय ने ऑर्केस्ट्रा में ऑर्केस्ट्रा खोलि दियौ मायके, एहिसँ बढ़िआँ छत पर पुतहु छै डीजे कि उजे लगा पुतहु कऽ डांस के करू। केहन बात होइ छै? ठीक छै, खा ला देबै तऽ दियन, तऽ हम जाइ छी दूरा पर गोबर करसी ले। दुआरा पर गोबरो ठोके ठोके डांस करबै, कुछो काम नहि करै लए देबै अहाँके, बुझलियै? घरमे बाप बैठल जिनगी रहू। आँखि देखलियै हन आ बाप जिनगी आँखि मैं देखलियै। तऽ जे छै से सब दिन जे छै से रहले एना कऽ ठोनकर बने के जे मुँह ने कान, बीच में दोकान कऽ के बैठल रह। दोकान कथी कर के बैठल? अहाँ जो हमर माय छियै। ये दाइ के दाइ, भरि गाँव में जे शादी विवाह होइ छलै हमरा नहिरा में तऽ सबके जे छै से हमे जतेक बारात जाइ छलै, जतेक सब जाइ छलै, तऽ सबके एकदम जे छै सेहरा बान्ह के आई सबके जे छै से। हँ तऽ एना एना जे ठुमका लगबै रही तऽ सब पैसा उड़बै हैत अहाँके ऊपर आ कहैत तऽ बहुत बढ़िआँ छै ई डांसर छमक छल्लो, सब एकदम से अहाँके सुपर हिट कहैत हैत। दिमाग तोहर खराब छौ गे आँय? ई मौगी तऽ बाते ने समझे। जे करलियै से करलियै, नैहरामे करलियै, आब एतऽ नहि चलत। हमरा बाल बच्चा हेतै तऽ अहाँके देख कऽ सीखत, पढ़ाइ लिखाइ सब ओकर बज्जर खसि जेतै। जेना जेना अहाँ ओकर करबै की तेना सीख तेना जेतै? करतै। हम जे नैहरा में दाइ के दाइ ढकिया के ढकिया घास काटै छलहुँ, धान महीना धान काटै छलहुँ, गहूँम महीना जे छै से गहूँम कटनी करै छलहुँ, जब तक हम गाना नहि गाबै छी, डांस नहि करै छी, तब तक हमरा जे छै से नहि होइए। गहूँम जे ओते ओते जे छै से दौनी होय तखन की होय? मैं बब कते बाती हूँ नैन लरे बाती हूँ, बब कते बाती हूँ नैन लरे बाती, दिलवा मचल गया है और चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। तब एते तऽ बीघा के बीघा दौनी कर लै छलियै। दौनी करैत रहियै तऽ दौनी जब करै रहियै तब एतऽ देखियौ तऽ छत पर आबि कऽ डांस करै छियै। ई किरदानी आब नहि, बूढ़ भए गेलियै यऽ, आब उमर अहाँके ढलि गेल यऽ, जब करलियै ई भाई जवानी कटनी नहि समझै वाली छै का आँय? अखन तऽ हम जे छै से बीघा के बीघा के जे छै से धान गहूम काटे वाली छियै। आ ई बात अच्छा। नहि छै आ तते जे छै घर के काम काज नहि, नहि, चुटकी नहि, बजबै छै, चुटकी बजा के तुरंत काम ई करै डांस छै। पार्टी करके काम हमर नहि करू, अहाँ चुपचाप बैठल रहू, उएह नीक छै। अहाँके गोर लागि कऽ टांग पकड़ि कऽ कहै छी, काम नहि करू। नहि काम करबै आ नहि एना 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 करबै, बुझलियै? आ नहि तऽ ई कहू, ऑर्केस्ट्रामे हम आइसँ सटा बुक करै छियै, बुझलियै? बैठै छौ जे मन तऽ से कर। नहि तऽ अहाँ एना कपार पकड़ि कऽ नहि बैठू, कहू तऽ हम सटा बुक करै छियै। छी अहाँके भेज देब नाच करै लए कम से कम पुतहु पैसो छी तऽ कि आयत छी, आँय? एहन अहाँ बात तऽ कऽ लै वएह छी। चाहै छी। फेर हम बेज्जत कर जोरे तऽ अपना माय के दही ने ऑर्केस्ट्रा तऽ अपना भौजाई के दही ने तऽ अपना बहिन के दही ने हमर माय भौजाइ जाइ छै ने डांस करै लए आँय बुढ़वा केहन छै नचनिया के उठा अरे के अपना हेतै बियाह बाप करि कऽ। जिंदगी आँखि देखले ने जलमलवा डाही जे तू एतऽ एली हना कहियो देखली हन आँखि कथी आँखि देखलियै जे केना लोग खुशी से रहै छै केना नाच गान करै छै तऽ हमर आँय। हमर नाच गान हमर खुशी देख के तोरा देह जरै छौ देह धचिया के नहि बेटी। डरै छै खुशी एना लोग नहि रहै छै नाचे करके नहि खुश रहै छै ओहिनो खुश रहै छै लोग घर परिवारमे अहाँ तऽ नाकमे दम भैया, दम कखन बेटी। दम करि कऽ राखि देलियै यऽ ई जे छै से भीख मांगा के बेटी हमरा एक रति रास्ता मे सर एना बाधा करत तऽ हम खायब तऽ खायब? पचबो न करत पेट फुलि कऽ हम मरि जायब तऽ अहाँके बात सुनि सुनि कऽ हमर पेट लागै छै फूटै छै ई गाम घरमे जे कहैत रहैया ए मिरचाई वाली अहाँके साउस केहन यऽ जतऽ जाइया एना एना स्टाइल से चलि कऽ जाइया कोन मुनसा कहै छै कोन मौगी कहै छै तकरा हरिया बर्तन में तऽ हमे जे ने से कऽ कऽ राखि देबै फुलचबिया के माय कहलक या रुबिया के माय कहलक या हे उ फुलचनमा काका उ कहलक या जनमलवा डाही हमरा से लग कहै कहै छै। छै उ जनमलवा डाही के तऽ ओकरा अपना पुतहु के देखो ने पानी वाला टंकी पर चढ़ि कऽ आ तब ओहि दिना जे छै से कहै छै एकदम अथी कहै छलै आ जा कनिए हिनका सबके भेंट कऽ के एनाही करै छलै एकदम आ जा आ जा आ जा आ जा हे अहाँ की करै छी आजा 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 बोलबै छै बुढ़बा के अपन बुढ़िया गोर जय हो, लागै जय छी हो। अपन बुझलियै? बुढ़बा के बुढ़िया बड़ बोलबै छै हाँ टंकी पर चढ़ि कऽ बोलैत एना अपन बुढ़बा के गे धोछिया एकर के जवानी बेटी। आबि गेलै ओहि टोला के लेक जे छै से कल्हे हंसै छथिन एहि कहै दुआरे छै जे ई तऽ नाच जे बुढ़ारी मे हँसतै अहाँ ने करै तऽ, छियै हँसतै ने तऽ से की करबै? बुढ़ारी मे जे एना नाच करबै आ एतऽ खिस्सा पिहानी होइए तहन तऽ हमरो घरक बेटी पुतोह देखतै तऽ ओहो नाचे करतै करू ने। भैया के हमर खिस्सा करे वाला छै तकरा तऽ हम जी में दांत जन्मा देबै हाँ, हाँ, आ नहि, जे जी पर के सटा सर काटि अरे लेबै ककरो गाय फजेत नहि दिए हम ओहि मोने नहि कहै छी तऽ अहाँके देखियौ आइयो जे छै से दूगो जनानी आयल अहाँके मुँह पर आ नाच देख के जे घुरि के चलि गेल आ काना फूसी कर कोन जन्मला डाही कहत कोन जे छै से हमरा भैया डाही कहत हमरा गाम से तकरा हम छोड़े वाला छियै बात बैगन के भरता नहि तऽ बढ़ियां से हम जे छै अखाइन देबै बात सुनियौ बात ओ ई नहि कहै ठीक छै एगो समय होइ छै लोक बापक घरमे रहै छै तऽ नाच सीखै छै मोबाइल देखै छै ई सब होइ छै अच्छा ई पहिले कथी आ बेटा पुतोह वाली ई भेल तऽ हमरा आब जे घर के- नचबै ई हमर के भेलखिन ससुर भेलखिन के भैंसुर भेलखिन हम मानै से दऽ लेता पत्थर मानै छियनि जे समाज के हमरा भैंसुर लगथिन आब कथी तऽ की भेलनि हमरा घर में किछो होइ छै हम की करै छियै नहि करै छियै तऽ हिनका हम बोलबे लगलियनि पंचायत करै लए हिनकर घरवाली कतऽ जाइ छनि नहि छनि नाचै छै गाबै छै हम जाइ छियनि कहै लए हे भगवान एगो अनसुहात बात जे हेतै से केहन खराब लगतै बुढ़ारीमे लोक आब जे छै से बस ओ रामायण पाठ करै छै सीताराम करै छै भजन गबै छै आ कि डांसर जकाँ नाच करै छै नहि, दोसर देखतै तऽ ओकरा पर की असर हेतै एकरा भजन कीर्तन से मतलब नहि छै ई खाली एना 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 डाल के हिलै छै तकरा से मतलब से छै। बड़ अच्छा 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 झगड़ा करे के नहि छै बाजा देथुन तू खाली सौंसे गांव के लोग के हमरा ढोल कहै पिटा छै के कि अहाँके चल छिचा देख सब बड़का भमा रेडी लऽ के सौंसे गांव के बजाने के गाँव के छत पर से देखै से कुछ है सुनो एक दिन कोनो हमरा काज से करथिन झगड़ै ने छै। तऽ लोक नहि बुझतै आ सब दिन जे काज होइ छै तऽ मुँहमे जे सुपारियो एकटू खाइ छै सेहो लोक बुझि जाइ छै अरे ई सब दिन जे छै सुपारी खायवला लोक छै अच्छा तऽ हिनका तमाकुल कहै खायवला के लोक छै। मतलब की भेलनि से इएह कहथिन हमरा कहैके मतलब जे हिनका देखने दोसरो पुतोहु जे छै से अहिना नाच गान करतै जे गाँवके इएह व्यवहारे छै करतै ई कि नीक बात करै छै भेलै लोक? ई साड़ी उघारि के दुनिया उघारि के जे पुतोहु सब नाच करऽ लगे हिनका देखना इहो तऽ पुतोहु अखन साड़ी के गिरा भेल दियौ, कथी दोसर करबै? अवस्था नहि छनि बुढ़ारीमे कहतै तऽ दोसरो एहिसँ बिगड़तै ने से कहैके मतलब बेसी नहि करथुन अरे अपन भजन कीर्तन या कोनो गीत अपन कतौ जाकऽ कोनमे गाबि लौथ हाँ। आ ई साफ के झाड़ू दैत रहै छथिन बहारैत रहै छथिन आ तखन नाच करैत रहै छथिन ठुमका रास्ता वाला चलते चलते डगर चलते कखनो खाइतो के हंसी करी। लगैया कखनो के होइया जे बाप रे ई तऽ खराब बात भेलै आ एक हम तऽ- असली बात ई कहऽ चाहै छियनि हिनका एतऽ तक ठीके काका कहै छै जे आब समाज- समय नहि रहलै कहै छै दसे समाज बसी दसे समाज हाँ। उजरी अगर ई तेहला आदमी भऽ कऽ एलखिन हन कहै लए तऽ ठीक छै जेनाही कहतै तेनाही ठीक छै भैया हम हाथ जोड़ि कऽ हिनकासँ माफी मांगै छियनि नहि नहि माफी जे मांगै है हिनका सबके नीक लगतनि वएह काम हम ई करबै अपराध नहि छियै लेकिन अपन अवस्था समय देखला पर बेटा पुतोह वाली छथिन ओहि हिसाबसँ लोक रहै छै जे एहि समयमे आब हमरा की करऽ चाही अरे गाबोथ ने अपन एकर अलगमे खुशी गाना थोड़ी गाबोथ। छीनै छी अहाँके हँ। खुशी छीनै छी अच्छा चाय आर बनबै छै चाय आर पी अरे नहि चाय तायके नहि कोनो जरूरी छै ओ तऽ ओनाही हम भेँट करऽ आयल रहियै जे कनि देख लियै हिनको सब कुशल मंगल किया तऽ हमरो रहैए बिना लोकके हम रहैवला लोक नहि छी ठीक छै तऽ ताहि कनिया दुआरे हम जेनाही अहाँके नीक लागत ओहिना नहि, रहबै। हम हम अहाँके- आबै छी दूरा पर से गायके सानी पानी लगा कऽ ठीक छै आ चाय आर देथिन ठीक छै हम जाइ छी अरे ठीक छै ठीक छै